जनकपुर धाम के लोड शेडिंग मुक्त क्षेत्र घोषणा केला 5 वर्ष पहुँचऽ लागल अछि, मुदा घोषणा कयल अनुसार लोड शेडिंग मुक्त भेल आभास जनकपुरवासी नहि पाबि रहल अछि। पहिनके जकाँ घंटो धरि बिजली जेबाक समस्या नहि पर किछु घंटा के फरक मे दिन मे 24 बेर लाइन एनाइ जेनाइ के क्रम नहि रुकल अछि। एक रिपोर्ट। जनकपुर धाम नामक लेल मात्र लोड शेडिंग मुक्त क्षेत्र। जनकपुर धाम में चलि रहल छै भुकभुकिया नाच। जखन तखन लाइन कटला से जनकपुरवासी परेशान। 4.5 साल पहिने अर्थात 2073 साल भादो 1 गते विद्युत प्राधिकरण द्वारा कयल गेल एकटा घोषणा से जनकपुरवासी बहुत हर्षित भेल छल, कियाकि ओहि दिन जनकपुर के लोड शेडिंग मुक्त क्षेत्र घोषणा कयल गेल छल। देशक अधिकांश स्थान में अत्यधिक लोड शेडिंग रहले समय में जनकपुर के लोड शेडिंग मुक्त कहि कऽ घोषणा कयल गेल छल। मुदा ई घोषणा भेला 5 वर्ष पहुँचऽ लगलो पर जनकपुर पूर्ण रूपेण लोड शेडिंग मुक्त होबऽ नहि सकल छै। ओना तऽ अखन पहिने जकाँ तालिका अनुसार घंटो धरि लोड शेडिंग नहि छै, मुदा किछु समय के फर्क में एक दिन में 2 दर्जन से बेसी बेर लाइन एनाइ जेनाइ लगले रहै छै। लाइन कखन काटत आ काटल गेल लाइन कखन आओत आ कतेक समय धरि लाइन कटल रहत, एहि बात के जानकारी प्राधिकरण के मात्र रहै छै। इहे भुकभुकिया नाच से जनकपुरवासी परेशान छै। एक तऽ अत्यधिक गर्मी, ओहो में अनियमित लाइन के कारण जनकपुर धामवासी आकुल व्याकुल बनल छै। प्रचंड गर्मी आ जाइ छै, लाइनो बड़ कटै छै, तुरन्ते तुरन्ते लाइन कटै छै, अबै है जाइ है। एहिके जे मतलब कथी कहै छै जे सम्बन्धित निकाय है जे एहिपर कोनो ध्यान नहि दै छै, कोनो अथी चासो नहि रखै छै, तऽ कथी कहै जनताके, तऽ ओहने मरिए रहल है। आरो तऽ ई लाइनो तबाह कयने है ऊपरसँ। जी की अपने के पिछले 2 महीना से बहुत जे है से लाइन कटि रहल है। गर्मी के समय में बहुत समस्या उत्पन्न भऽ रहल है आदमी सबके। ऑनलाइन पढ़ाई होइ छै, प्लस की गर्मी में आदमी के नींद नहि होइ छै, नींद के अलग बात है। प्लस में रहि गेलै कि सबसे विद्यार्थी सबके बहुत समस्या है, कते कारोबार है। ई तऽ पहिले अथी लोड सेटिंग नहि रहलै, अभी लोड सेटिंग से बेसी अभी कटि रहलै लाइन। जी लाइनके वजहसँ बड्ड समस्या होइ छै। लाइट दिनके लाइन कटै छै से कटबे करै छै, रातिओ खनिके बहुते लम्बा लम्बा लाइन काटि दै छै, एहिके वजहसँ बड्ड परेशानी होइ छै। आओर भी जे कारोबार करैवला व्यक्ति जिनका सबके लाइनेपर कारोबार होतै, कतेकके मिल हइ, कतेकके किछु हइ, चलै छै, तऽ ओ सब जे हइ से हुनका सबके कारोबार करैमे बड़ा दिक्कत होइ छै। लाइन भरि दिनमे 13 बेर कटबे करैए, 2-2 घंटा 3-3 घंटा कटले के कटले रहि जाइए, कभी अबैए कभी नहि अबैए। एहन गर्मीके चंडाल गर्मीमे बार बार लाइन कटनाइ ठीक बात थोड़ी ना है। जबकि समयपर सबके ढोबा देबे करैए, समयपर बिल बुझबे करैए, जे नहि बुझे मानू लेट सेट तऽ अहाँके ओ ब्याज जोड़िके लेबे करैए। फिर एहन समस्या एहन दुःख के झेलतै जनता? झेलक ई जनता पैसा नहि दै छै सरकारके। ट्रांसफार्मर आगि जकाँ धीपल, पानि सँ ठंडा कयल जा रहल। जनकपुर में जखन तखन लाइन काटनाइ विद्युत प्राधिकरण के पुरान रोग छै, मुदा पछिला 2 दिन सँ एकटा बड़का आ नया समस्या देखल गेल छै। मुजेलिया स्थित सब स्टेशन में रहल बड़का ट्रांसफार्मर आगि जकाँ धीप गेल छै, जाहि के कारण सँ जनकपुर धामक किछु स्थान में घंटो धरि लोड शेडिंग समस्या शुरू भेल छै। ट्रांसफार्मर में अत्यधिक लोड पड़ला सँ तापक्रम बढ़ल आ एकरा ठंडा करबाक लेल पानि पटाओल जा रहल छै। ट्रांसफार्मर के ठंडा कर हरेक उपाय अपनाओल जा रहल नेपाल विद्युत प्राधिकरण जनकपुर वितरण केंद्र के प्रमुख राम प्रमोद शाह बताबि रहल छथि। 10:30 बजेदेखि हाम्रो मुजेलियामा रहेको एउटा 8 एमबीको ट्रान्सफर्मर ओभर हिट भएर तपाईँको 81 लोड ब्रेक भयो, मतलब लोड धान्न सकेन। त्यसको टेम्परेचर लिनु हुनुपर्ने 40 देखि 50 को बिचमा हो, तर ओभर हिटले गर्दाखेरि यो गर्मीको कारणले लोड बढी भयो। लोड बढी भएको कारण वाइल पनि टेम्परेचर, वाइलको टेम्परेचर पनि बढ्यो र उन्नीको पनि पावर ट्रान्सफर्मरको टेम्परेचर बढेकोले त्यो 100 डिग्रीसम्म पुगिसकेको थियो। त्यस कारण के भयो भने बजारिरहेको दुईवटा फिडरबाट डिस्टर्ब भयो हाम्रो, के अरे त्यो सिटी 2मा र रिङ फिडरमा। सिटी 2मा हाम्रो जस्तै तपाईँको माछा पोखरी, माछा के कुन भन्नु, माछा बजार, तपाईँको राजदेवी चौक लगायत बिच बजारको पनि एरियाहरू त्यसमा पर्न गयो र उता हाम्रो रिङमा ग्रामीण फिडरमा हामी 10:30 बजेदेखि नै त्यसलाई चाहिँ टेम्परेचर डाउन गर्नमा टेक्निकली जे जे कोसिसहरू गर्नुपर्ने थियो। हामीहरू कोसिस गरेर लगभग राति 2 बजीतिर त्यसलाई चार्ज गऱ्यौँ। चार्ज गरेर फेरि 6 बजे फेरि टेम्परेचर बढ्यो। त्यसको बढेपछि अहिले हामीहरू त्यो ट्रान्सफरलाई काटेर त्यो लोडै नदिइकन अहिले तपाईँको अर्को अर्कोमा लोड सिफ्ट गरी हामीहरू अहिले सिटी 2लाई लोड दिइरहेछौँ। त्यही पनि केही केही ठाउँमा लाइन कटेको छ। अब यो के छ भने जबसम्म त्यो ट्रान्सफर्मर पूर्ण रूपले कुल हुँदैन त्यसमा हामी लोड दिने अवस्थामा छैनौँ। पछिला समय देखल गेल नया समस्या 1-2 दिन भितरे समाधान क लेबाक आ एहि अवधि में किछु ठाम में विद्युत आपूर्ति अवरुद्ध भ सकबाक ओ जानकारी देलनि अछि। ग्राहक वर्गमा के अनुरोध छ भने आज आज या भोलिसम्ममा हामी यसलाई सर्ट आउट गर्छौँ। आज र भोलिको लागि तपाईँहरू चाहिँ केही दिनको 1-2 दिनको लागि धैर्य धारण गरिदिनुहोस्। यो टेक्निकल प्रब्लम आएको हो। हामीहरू दिनरात खटेर यसलाई सर्ट आउट गरिरहेछौँ र भोलिदेखि मलाई लाग्छ कि भोलि बिहानदेखि स्मुथ लाइन हुन्छ। पुरा जनकपुरैको बिजुली जान्छ होइन, यो पुरा जनकपुरको होइन। यो तपाईँको अहिले हामीहरूसँग 8वटा फिडर छ। त्यो 8वटा फिडरमा अहिले एउटा फिडर मात्रै 2टा फिडर मात्रै प्रब्लम आएको छ हाम्रो। अरू अरू सब ठाउँमा बत्ती छ। तपाईँको बजार एरियाको माछा पोखरी, तपाईँको बजरङ चौक, राजदेवी चौक, रामानन्द चौकको केही पर्सनहरू होइन त्योहरू मात्रै आउट भएको छ, बाँकी त सब चलि नै रहेछ। अहिले अब बिहानदेखि फेरि हामीहरू के गरेको छौँ भने त्यो ट्रान्सफर्मरलाई अफ गरेर त्यो एरियाको लोडहरू अरू फिडरमा सिफ्ट गरेर लाइन चलिरहेछ बिहानदेखि। बिचमा अप डाउन भयो, कटकुट काट्नु भयो, लोड नधानेर घटायौँ बढायौँ, तर अहिले फेरि अहिले चलिरहेछ त्यो एरियामा लोड। तर के छ भने यो यस कन्टिन्युस लोड नभएको कारणले ग्राहकहरूमा यसले डिस्टर्ब भयो। राति पनि हामीहरू 10:30 बजीदेखि नै कोसिस गरेर त्यसलाई 2 बजीसम्म चालु गऱ्यौँ। बिहान 4-5 घन्टा चल्यो। त्यस कारण फेरि अहिले अहिले फेरि बिहानदेखि हाम्रो लाइन चलि नै रहेछ, तर केही एरियामा बन्द पनि छ र यसलाई चाहिँ भोलिसम्ममा यो ठिक हुन्छ। हामीहरू त्यसमा पुरै टेक्निकली लागिरहेको। जखन तखन लाइन जनाय पुरान रोगक विषय में प्रमुख शाह कहि रहल छथि जे गर्मी अत्यधिक बढ़ला संगे लोड बढ़ल, मुदा सिस्टम पुरान भेला से समस्या भ रहल छै। ई समस्या समाधान हेतु प्रयास भ रहल हुनक कथन छै। के छ भने अहिले के छ भने गर्मी नै तपाईँको यति हात बढेको छ कि तपाईँको सिस्टमै धान्न नसक्ने अवस्थामा गइसकेको छ। पहिला हामीहरू घरमा 1-2 फ्यान चलाउँथ्यौँ, अहिले गर्मी यति बढिरहेको छ प्रत्येक घरमा एसी गइसकेको छ। अब यो क्यालकुलेसन त गरेर हामीहरू त एकैचोटि सब ट्रान्सफर्मर त एकैचोटि अपग्रेड गर्न सक्ने अवस्था छैन, चाहे सब कन्डक्टर एकैचोटि त अपग्रेड गर्ने अवस्था छैन, क्रमशः अपग्रेड हुने हो। त्यस कारण के छ भने त्यो लोड एकैचोटि बढ्नु र सिस्टम चाहिँ एज it is हुनुभएकोले ठाउँ ठाउँमा कहिले काहीँ तार झर्ने, कहिले जम्पर कट्ने, यसलाई चाहिँ हामीहरू क्रमशः नेक्स्ट इयरमा यसलाई अपग्रेड गर्ने, सुधार गर्ने क्रममा हामीहरू गर्दै जान्छौँ। आशा करी प्राधिकरण से कहल जका किछे दिन में समस्या समाधान भ जनकपुर धाम में जारी भुकभुकिया नाच बंद भ जायत। अपन टेलीविजनक लेल कैमरा में सुमित शाहक संग अजय शाह शिवाली।